अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। केंद्र सरकार पहलगाम आतंकी हमलाक बाद पाकिस्तानी नागरिकक 14 श्रेणी केर वीजा रद्द कऽ देलक अछि। बिहार सरकार संबंधित अधिकारी के ई सुनिश्चित करबाक निर्देश देलक अछि जे कियो पाकिस्तानी नागरिक केंद्र सरकार द्वारा निर्धारित समय सीमा के बाद राज्य में नहि रहे। ईरानक दक्षिण पश्चिम भाग में स्थित बंदर अब्बास शहर में शनि दिन शहीद राजई बंदरगाह पर एक पैघ धमाका भेल। धमाका एतेक भीषण छल जे एहि धमाका में अखन धरि 516 लोक के घायल होयबाक पुष्टि भेल अछि। नेता प्रतिपक्ष राहुल गांधी शनि के कहलनि जे पूरा दुनिया में लोकतांत्रिक राजनीति मौलिक रूप सँ बदलि गेल अछि आ एक दशक पहिने जे नियम लागू छल ओ आब लागू नहि होइत अछि। पाकिस्तानक सेनाध्यक्ष जनरल सैयद असीम मुनीर शनि के एक बेर फेर द्विराष्ट्र सिद्धांतक मुद्दा उठेलनि। ओ कहलनि जे एकर मूल विचार ई अछि जे मुस्लिम आ हिंदू दू अलग-अलग राष्ट्र छथि। राजद नेत्री संजू कोहली द्वारा पटनाक आरजेडी कार्यालयक बाहर पोस्टर लगायल गेल अछि, जाहि मे पीएम मोदी आ सीएम नीतीशक फोटो के नीचा मे लिखल अछि, आतंकवादी के जवाब दियो, जनता अहाँ सबके संग अछि। बिहार सरकार 2025-26 लेल मुख्यमंत्री विद्युत उपभोक्ता सहायता योजना के तहत 15,995 करोड़ रुपया के सब्सिडी मंजूर कयलक अछि, जे पिछला वर्ष सँ लगभग 4% बेसी अछि। ई सब्सिडी ग्रामीण उपभोक्ता के प्रति यूनिट 40 पैसे आ स्मार्ट मीटर वाला उपभोक्ता के 25 पैसा के राहत देत। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप भारत आ पाकिस्तानक बीच चलि रहल तनाव में अमेरिका के भूमिका सँ इनकार कयलनि। ई बयान पहलगाम आतंकी हमलाक बाद आयल अछि। ट्रंप कहलनि जे दुनू देश ई मसला के कोनो न कोनो तरहे सुलझा लेत। रोजगार मेला में पीएम मोदी 51,236 नियुक्ति पत्र बांटलनि। युवा सँ विकसित भारतक निर्माण में भागीदारी के कयलनि आह्वान। पटना आ बिहार शरीफक बीच चले वाला दानापुर राजगीर सवारी ट्रेन में यात्री के संग मारपीट आ लूट, बदमाश दूटा सूटकेस आ कीमती सामान लऽ कऽ भागि गेल, 3 यात्री घायल। असम के गुवाहाटी विश्वविद्यालय काल्हि अपन 32म दीक्षांत समारोह मनौलक। समारोह में राज्यपाल आ विश्वविद्यालय के कुलाधिपति लक्ष्मण प्रसाद आचार्य, मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा आ शिक्षा मंत्री डॉक्टर रनोज पेगू आ गणमान्य लोग एवं छात्र सबके डिग्री आ डिप्लोमा प्रदान केलनि। भीषण गर्मी के एहन सन मौसम में बेनीपुर अनुमंडल क्षेत्रक अनेको पंचायतक लोक सभक सोझा में पेयजलक समस्या उत्पन्न भ गेलनि अछि। एहि समस्या सँ लोक सबके जूझय पड़ि रहल छनि। जिनकर घर ऊंच जगह सब पर बनल छनि, ओहन घर सभक चापाकल दिन के समय हांफे लागल अछि। मौसम विज्ञान केंद्र पटना मौसम में पूर्ण बदलावक संकेत देलक अछि। जखन कि तापमान 43 डिग्री तक पहुंच गेल छल, आब राज्यक अधिकांश जिला में तेज आंधी, भारी बरखा आ बिजली खसबाक संभावना अछि। एकरा देखैत मौसम विभाग ऑरेंज अलर्ट जारी केलक अछि। विस्तृत समाचार पढ़े लेल फॉलो करू मैथिल पुनर्जागरण प्रकाश केर वेबसाइट, व्हाट्सएप चैनल, फेसबुक के प्रोफाइल पेज आ समूह एक्स एवं यूट्यूब चैनल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।